बना का काटना चल जमे के एना को आई बाजी 10 कट्ठा ने आलू रोपबे। आये जन राखबे कि अपने रोपबे? अपने रोपबे। जन के नहीं देखे छी आई ओनी फुर्सत न काल ओनी फुर्सत रहे कैला नहीं अपने से मिलकर रोप लेब बुझलै। पीपी जे है ना पीपी के दंग बनबै है वो दंग बना देते हम आलू कतर के जेबे आ तुरंते भ जेते काम। हमरे भाई कोनो जोगरक नहीं त तोही ओकर काम क दै छी जते काम करे हो तते ओकरा पाछू लागल रहै छी। ओतऽ से काम क के अभी तब के भौजी ये टांग टेटाए कने टांग दबा दियो अरे लहसुन आ तेल से जाय दियो से कहत रहे हमरा। त कथी भ गेल जाइत देलही त भौ जाय छी त ओतबो ने क देबही। हमहु त काम करै छी न आलू एते मार्को में एते आलू हम चीरलियै। बड़े काम कैले बड़े काम कैले। सुन ना आलू जे 10 कट्ठा ने हुआ तो वो ओकरा ल क आ अपन तहू अपना नहिरा पठा दिहे 1 क्विंटल आरो जे है से यारो के बेच लेब धाई दबा बेचबे करब कैला के हमरा अपने नहिरा में मारे कइने भैया से कइने है तब न ये तब त जाय है सोना में सुहागा लागि गेलै तब बात छी करे एगो आलू वाला गीत कही ना आलू वाला। हे अरे कथि कहल छ मौगी जगह बैठ के आलू काट रहे छ केहन बात बजै छै आलू नै कतरायल है त केना रोपबै आ ओए खेत में हम अकेला दान बनब यार सीधा देखी एना का पानी कोरि दिया दान दुनू दुनू साइड से मुरई के बिया छिट दिया। हाँ बुझलिए चल तू खेत में सुन ना आ वही टाट के काते काते हाँ। लहरिया के लागी जगह छोड़ दिया। हाँ बुझला आ बीच रे जे हरपा करी टेढ़ नहीं हुआ चाहिए सीधा सीधी हरपा दाम बिया खसवाला यो होइ छै। हां चुपचाप चला अभी भौजी अपन बात करते हम अकेले एते केना करबै ये कह 10 कट्ठा में रोपबै त खाल भैया मात्र करल नहीं भैया देख ले हम कहले न कोनो जोगरक नहीं है ये आदमी। चला रे त छोड़ के चल जावा हम बुलै ले। अरे रुक ना बर धर फरायल छै कनका आलू काट ना ओ अपने करते चला उठा उठा ला। अगे सुन हम जाइ छियो खेत में। हां बुझलै हम जाइ छी सुते आ मारबौ हंसुआ हम कपार झाड़ देबो जे बिया सब चिरायल ह सब लका खेत में आई है होते चला चुपचाप। बाप रे बा केना बजै छै एगो आलू के रोपला बे जन एकोटा रखले छ जन कैला रखतै झूठो के टाइम पास झूठो के टाइम पास कते चिखरैत रही है जना एकरा चिखरो आबै बंटे ठूठे कोई के जुती काम करबे बेगर जुती आय आय बाजार जे घुमा फिल्म देख आइ गे तोर बाप फिल्म देखने हो तोर बाप फिल्म देखने हो बाप आय फिल्म देखने सिनेमा हॉल आय हमरा कहले कुछ साइ से पुछली बेगर जुती काम नहीं कर कई बेर बड़ छी सुनै छी आय भैया हो भैया एक हफ्ता पहले ने फेर गेल रहलु देखेला हेलो हां या फिल्म देखब फिल्म देख फिल्म अरे जेबी अरे जेबी बोल कई गलती भ गेलै गलती भ गेल अब नहीं छी कान पकड़ तोरा कान पे लेट गेलै तोरा का कोइला हल्ला तब कैला होय जे ओइ पुआ मर जा मर जा छोड़ी है तोरा कैला मर जा सुखलैया मरे जाता है ते जाय से हैं ते जाय से कैला कैला तोहर जो अथी छ हुकुम चले है सरकार छे ये हमर घर है ये हमर हुकुम चले है त तोहर घर हो त अपना घर वाले के चिबा के खा जेबी गलती कर दी ना चिबा के काट देब सब हे हे काट देब हम टाटी वाला ओकरा कैला मारै छी तोरा मारियो है मारियो तो देखबी कने मार के देखता तोरा मारियो कने मार के देखता चुपचाप जाय से है चुपचाप कैला सब चीज छोड़ के वो आयल है रुकरा तो वो आयल है तोहरा लग में त कथी तोरा खा जेबी हां चल अपन काम चुप ना देखे ना मार रही है केना मार मारे त मारा त हमरा तोहर घर वाले कहि गेल सिनेमा हॉल देखा हैं सिनेमा हॉल देखा गेल गेल हम अपने ल गेल रहिए त 2 दिना गेल रह त तू ल गेल रह। हां हमरा मालूम है ने अकेले सिनेमा हॉल ए मोगिया हबा अरे तो ओकरा ल जेती सिनेमा हॉल में तब ना जैता आ तो नहीं ल जा छी त चल गेल। कोन फिल्म छलैया लागल या भोजपुरी। भोजपुरी कोन? भौजी पर मनवा डोले वाले दही मनवा के डोला थोर निमन सा। मनवा डोले मनवा डोले मनवा। अब देखियो ही जे देवरा पर मनवा डोले गेलै से यह कनिया करता यह ने कनिया हमर कनिया के देख जब त हिंदी तब जब त साउथ के फिल्म नहीं देखता त मन नहीं भर। हां त तोहर कनिया पढ़ल लिखल ह बड़ बुधियार अपना घर में जा थुर दे बढ़िया से थुर दे सौ तीन थुर जा न तोर ए हमरा हमरा ने बहु अपन खराब हमरा कहै चल ना चल ना तो कते घर घर में चल 12 आदमी देखा के हमनी पिटे वाला छी घर में बाल से घर चल कत हो कोन साइड छी दान बनैने का कतो बनौलिए। अरे त ओहिना फटकै छलै हजा दान लेबे दान बनेलियै ट्रैक्टर से जोतबै छलियै त तै में टाइम लागि गेलै त टाइम लागलै त दान कहाँ बनेने छी एना के कहलियै एना के दान देवला एहि साइड आलू रोपबै तोरा पास दम नहीं है दंग बनबे के कैला ने रहता त बनाब न ला पूरा बात करैया बात चरवा कोनो सामान जे बिगड़लै त एकरा हम तत येर मारबै मर्द वाला कोनो गुडे ने खाली मगिए वाला आबे कर। हां रे बड़का मरद छै तोरा बाबू एक भी तो बढ़ले ने बढ़ते त की करते जुग ने भूर करते ओहि में पानी चलता हो तो अपने में नहीं जरूरी पानी चलाब त पटेबा केना मुँह लके अच्छा मारबो पसाठ यखिन के यही साइड एना के देबै फेर यही साइड एना के देबै ओहि में पानी चलते आई मुँहे पटे पटे पट पटे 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 ही। हां एहि बात से त ई आलू नहीं किन पड़ते बड़का दबर ई आलू छलै साथ। हो लडुआ भैया भौजी छियै? नहीं हम नहीं छी। ओ भैया कत गेल? खेत में गेलै कथी काम है बाजू न भैया भौजी करैत रहै छी। ये ओहि दिन दुकान पर से दारू पी के चलि एलै पैसा नहीं देतै के भैया हमरी? हाँ पागल छियै हमरी दारू पिए ओते कोनो पर्व तर में मात्र पिए है। ए साँझ के साँझ हमरा दुकान पर सब दिन जाके पी ली है के कथी बजै छी ये? हाँ साचो ठीके कहै छी। ठोटी वाला तै दुआरे साँझे साँझे गैप रहै छलै कहै छलै इवनिंग वॉक पर जाइ छी इवनिंग वॉक पर ई टाटी वाला त दारू वॉक पर जाइ छलै कोन बात है ना। हाँ। अच्छा ठीक है अहाँ जाओ हम हिसाब कर देब जा। हमरा कहलकै जे काल्हि अइहा हाँ। पैसा हमर घरे से ल लिहा। हां घर में ओकर बाऊ कमा के धइने है अंदर में तिजोरी लिया हमरा the देब के हमरा काम है जेना बैंक खोले ओकर बाऊ तेना घर में आबि के आब दिय न जाइ छी हम देखबै छी मर्दबा के लाइन में दही दै छियै देखी त हे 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 कहीं के रोज धागा बनै दही ना लाइन घीचै छियै। हां हां गुड देखी गए वो कैला पकड़ लिही गए रे नानी गांव से माटि लाबऽ जाइ छी कि लाइन में देबही? त लाइने में दै छियै निमन सा आलू खाइयो जरै छै मेहनत के कथी जनतै रे छछरिया कटै छै छछरिया कटै छै ओहि लए तऽ नहि आलू बिया काटऽ देले है एतऽ पकड़ जो ओइसे टाँटी वाला कहीं के पूरा खखोरि कऽ धऽ लैया उठा टाँग। हाँ देख ये लाइ लिया ये आलू अनले। हां ला ओहि कते कते बिया खसा जूता ने उतारू ना आइए जूता ने भेटल कैला चप्पले पेन के आयल छी आ मुज्जा लगा लेने छी चप्पल पर। हां काली माटी में हमर पैर खराब भ जेतै ने त मुज्जा लगा। हां महारानी के बेटी छै ना तै दुआरे my गे गे हमर केस गंदा भ गेलै गे गय दैया आ गे गे अखुआ वाला कहाँ हो मतलब जे कटै छलियै अखुआ से ओ त तरकारी वाला उठा के ल एलै गे। अखुआ वाला तो हम आरो तरकारी बना लेलियै आरो गाय के दऽ देले सानी में आरो हम बैठ देलियै। बड़ चतुरी छ बड़ चतुरी छ धोछी कहै छ जमे त बेअथी बे क देली गाय ई फेका वाला छलै ई उठा के ल एलै जनमते एको गो। हम कहली उ ओते हम कथी करबै त हम बैठ देलियै आरो गाय भैंस के दऽ देलियै। पागल बना दे 7000 के क्विंटल छलिया लेने तोरा खा खा का खा खा का मोट भेल जाइ छै दिमाग कत गेल हो चरला। हमरा कहै छै अहाँ गलती नहि करै छी हमरा बुते गलती भ गेलै त ऐ कोन गलती कोन गलती कह दे कोनो बेट खौ के धिया पुता जे हम लटवा गलती केलकै या हैं घरवाली के दिमाग नाम के छुई था हाय लाने तोरा हौ ना। हां चुप रह हैं कह न कथी क के ध देले तो अहाँ गलती नहीं करै छी। कोन गलती नहीं करै छी। कोन गलती भाई लाके क्रिया खाओ त नहीं करै छी गदिया खाएगा भाई हमर क्रिया केला खेबै घरवाली के चढ़बा कह के मर जेबे बात करै छ भाई के लगा के क्रिया खाइ छ हम आइ तक हम एको गो कोनो गलती नहीं केलियै। अच्छा कोनो गलती नहीं केलिए, कोनो गलत कामे नहीं केलिए। अपने गलती क के पूछै छै, हम ने कोनो केने छियै। त साँझे साँझे नरेश में से दारू पिए छलिए, ओकर ढवा केला नहीं देने छियै। बौआ कनी कोदार हम त कोदार हम त कनी। ओकरा ने से तोरा केना पता? हमरा ओकरा में से हम कुछो ने खाइ छी। नहीं, अहाँ दारू साथ साथ फकराइ ने फकराइ ने ओकर देह महकैत रहै, हम ने ओकरा गो दुकान नहीं नहीं पीने छियै फकराइ। ए जब तक गेली नहीं तब तक फकराइ ने फकराइ ने तोरा। ए हे हे केना पता चलो रे? रुकना रे, केना पता चलो रे? रुकना रुकना गई कटा जाब ग ओना कोना करै छै तू जे हमरा तू धोखा दै छै तू दारू। ए पागल ग पागल ग मर जाब गई आलू रोपा हे त साथ साथ के दारू पीने छै टाटी वाला मरकी वाला कही का। जब माफ करियो। कथि माफ करियो? हम नहीं माफ करियो। हैं दारू के पीने छै रे? देखी तो जानी छै तो ध्यान से सुन, कोदार लाइए। देखी मर्द मानुस छी। हां खेत में जाइ छी, बाध में जाइ छी, बोन में जाइ छी, कटै छी, छोपै छी। हां बड़ थकान होइ। हां त ओहि थकान होइ त केना मेटतै? जेना तोरा सबके परसौती होइ हौ ने। हां त जेना दवाई खाइ छै तहिना मर्द के परसौती होइ। हां त एना कर न, ओ परसौती ने दारू पी। एना कर न। आइ हो त हमर क्रिया केला खेल। देखी त ओइसा नहीं कुछो होइ, क्रिया से लोक जे करते। तू हो जन्मा ले धिया पता तब तू हो परसौती खाइए। यो केहन बात बजै छै गा, तो कैला आयल छै दीप ले साला। आइ हम जन्माबी त तो कैला आयल छै? हम यल्लू रोपल आयल छियै। अंजलि देखी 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 खेती वाला कही का या या जइए दारू पी वाला घर नहीं है तो हम कह देलियो। हे आ बिया के खसते तोहर बाप गए फुला गा फुला ने। आय हम तो कथि करबे? बिया खसबे ले माटी त चढ़ल भइए गेलो। हाँ। आ बिया वो खसेबही। हां बिया लाबला जो दुकान से लाग।